तोहूँ सोची ने हमहूँ सोची। भरि दिन काम करैत करैत छुट्टी नहि रहै छै। ओतबो रहै पीसै लए रहै दालि, कहलियै खड़ैर के राखि दिहऽ, घाटि बनेबै बाबू कए कऽ देबै लगमे खाइ लए तऽ खेतै छक्का। तरि तरि कऽ देबै तरुआमे बेसन लगा लगा दुनू टा कऽ। जेहने मुनसा भए गेल छै तेहने एकटा सौतीन कए कऽ आनि लेने छै, बैठल रहै छै पंखा मारि कऽ। बुझलियै कि ना? सौतीन सौतीन किलोल करै छै। चलबैत रहै छै। चलेबै ना? चलैत रह। जेना से मोबाइल तऽ चलबै छियै। से तोरा जन से दोसर। खा झाल ने से बियाह भेल छै, घसिए ने चलिए ने की। तऽ बुझल रहतै तऽ हम आयत अथी पर जाबे तऽ बड़ खसुआ के हम देखाय छियै मरकी वाला के। आइ आबऽ दैयौ ने ओकरा बदर आबऽ खसुआ दैयौ ने, बदर खसुआ के हम रहबै घर में, आबऽ दे। आइ हमही रहबै, आबऽ दे खसुआ के। बीच में के लेबै। आइ ओकरा देखा दै छियै से। आबऽ दे पहिले बदर खसुआ के। सबटा पानि काटि कऽ बहा देलकै। दुइये दिना खेत नहि गेलियै, सुखले धान। चल जा, बोल देतौ क्या कऽ खाइ पानि लाउ, पानि लाउ, एक लोटा पानि लाउ। एकोटा खेत में पानि खेत ने पानि आनि कऽ। दू दूटा जकरा रहतै कनिया बहुरिया से सब घर में सब खेत सूखि गेलै। डर से नहि बजै छियै अंगना में कुछो। उ ओकरा ओकरा कहै छै, संग उ नहि ओकरा हेतै पानि कहै। आनि कऽ देल। ओतऽ बैठल छै मोबाइल जे टाइप वाला मोबाइल कीन देना छै, टू टू दाबै वाला आ चलबैत जे रहै छै। हरदम काम कर जैसे देखने आइ में चल ए, बेसी ना बजा, हमहूँ हमहूँ का अपन काम करके तब बैसल छै। लाउ ने बाबू, एक खाली एकर झगड़ा छै, एकर झगड़ा। एक रत्ती पानि लाउ ने, यहाँ लाउ ने। कथी काम पानि देब ये? हमरा आने छुट्टी होतै पानि देब। एते एते मौका फूटल रहे धूर में, हमहूँ पानि ने सबटा एहि कोला से ओहि कोला गेलै। ओ एकटा जाता का किली के जे एकटा ओना निकले छै, एकटा ओना निकले छै। एहन तऽ बना के राखि देना से राखिए देना छै। ओतनो काम नहि करै छियै यहाँ आरके घर अंगना में। के के देत? के के देत? के के देत? एतनो काम नहि ये करत। के के देत काम? हमे करबै तऽ दोसर के करतै? और चारिटा के कानि लेबै ना तब काम रहत। चारिटा कथी लए करबै से? ए, मरकी वाला। दूटा मे नहि भेल और दूटा कर आनि। हम कथी लए करबै दूटा? चुपलिए सन कहै छी बड़ भऽ जाइत रहै छै। हरदम ई अथिये करैत रहै छै। आइ कथू नहि रहै। ठीक है बाबू को, बाबू को, ए तेरी बाबू को। बाबू की करत? बाबू जे पूरा देलक बाप मारे। जा, उठ तो, उठ, उठ चल। बाबू को, सोचे से काम करबै तऽ सोच के मारि दै छै। बाबू को। काजी जाय। आइ के हम कहलहुँ मोबाइल में रिचार्ज कर लो, बाद में हम फोन क्या करू, रिचार्ज कर मोबाइल कर लिया। आनि कऽ के बाबू को, बाबू को। और एकरा यहाँ की गाल बिटिया, यहाँ खाली के बाबू जी को। बाबू के बाबू सब जे पूरा देलकै गो। बाबू से काजी। बाबू के अच्छा बात पूछै करियौ, अहाँ जे हमरा से बियाह कर लिया तऽ कहलियै हम दोसर बियाह करना छियै। बाबू को। या सुन काजी। फेर जैसे बाबू के पूछे पूछना बाबू के पूछना, बाबू के पूछना या। सुन रे बाबू। अरे बाबू खाइ ले। खिचड़ी हो ना। आब खेला जेबै। बाबू, अरे यहाँ बाबू की कहता? बाबू बाबू अगर तीसरा उठना दे रहा तो फड़ के दिखा। आब खेला। बाबू एलै। सुधारे था, था चल रहा था। रान हम नहि जाइ छी कतौ ने, भागै छी बाबू के लाबै छी। बाबू के काजी जे। बीच में वाला सब बाबू या बाबू ना बाबू बाबू ना निकल। बाबू देखै छी। ए, सोलन रे, गाम में लोग 12 तरह का बात गा रहल छै। राम खेलना सप्तरी सम्राट छियै। हैं? जे 10 टा बो के के आनै छै? कारण सबके से सीख देबे आगे अपना। एगो 10 टा बो के एकटा बो से साफ पड़े। बाबू गो, एकटा के पूर्ति करे न सकै छै और दू दूटा के ओते दिना कहै छलै रे राम खेलना हमरा नहि सुझै छै, तोरा अन्हार में मारै छौ कि जोत में ऑपरेशनो करा के लाबि देलियै, आबो ने सुझै छौ। आब ऑपरेशन के चिंता हमरे जब अहाँ के लिए तब देखी सौंसे पैरा फुला देलक एगो बात फटि। कहियौ तऽ अहाँ जे हमरा से बियाह करल गेलियै तऽ कहलियै हम दोसर बियाह नहि करना छियै। तऽ ओ ककरा कहऽ पड़ै छै हम दोसर केने छी कि तेसर केने छियै? सुन ना बारे। बाबू लग जाइ छी। गए। बाबू बीच में तोरी ना। एतेटा और मोबाइल एकटा ने आब आय के फोड़ देबो। जाय कर दैत रह। तीनू टा आय के फोड़ देबो। कोई ककरो से कम छै गो? बड़ बैठ रे। बैठे छी। बुढ़वा कथी करे लए जाइ छी? बाबू बैठे छी। तोरी माय के गए। बड़ माय के ने। अरे बारे। कुदान दो एकोटा। छोड़ ना दिया पुता। तो खून के देलक सौंसे दे कोपड़े। ओए ना आज दूटा बो वाला के की है सएह सब है जे। चुरु तेल दै चाइन पर। जा आनि कऽ। आ सोना ना कनिया, सोना ना कही। बारे आगो तोरा दुइये टा में ई प्रॉफिट पड़े छौ आ दूटा और कनिया क्या के लेबै गप तऽ नहि राखै छै तकरा एहने दशा होइ दूटा छै। क्या लेबै तऽ नहि हम रहबै आब गाम में से किया अब ऊपर में जाके तोहर पेड़ा हाँ ता किया ऊपर में नहीं जेबो चारू टा के तोहर देखभाल करैत रहिया हेतै हेतै हम ताहिमे पाछू पड़ल यौ नहि पड़ली तोरा कहै छौ तऽ- कनिया कथी कहै छै बाबू? बौआ के पानि देलह बौआ के पानि के देत हम काम करैत रहियै ओतऽ ओ तऽ मोबाइल चलबैत रहै और ओकरा कहै छै ने रिचार्ज कराइन के देल देल भेलै ने पैसा आ घर वाला आ घर वाली दुइये टा होइ छै संसार मे घर ओमे वाली हाँ सब बात पूछब सही करै छै बाबू, ने, हमही काम करै लए जाइ छी चुप ने गई तखन कतऽ गेल और देतै ने ओकरा और देतै ने देखै छी बाबू वएह हमर बात मोबाइल रिचार्ज कर दे बाजार खसरे बाजार खसरे केला बाजार खसरे जाओ रिचार्ज काट के दे एगो बाबू। कल कल मास बात के रिचार्ज कर एगो भैया रिचार्ज रिचार्ज देखी तऽ कना कना देखै छी गो तोरा दुईटा बो कर 17 टा बो क्या लिया लता मारे जाइए तऽ बड़ नीक लागैया ने यहाँ कोन बड़ा आदमी छियै हम हे, छोड़ ये देब। हटा न मने। उ छोट भाय ओते मारे सारी के छोड़ देना। हम और अथी कर देब, समस्या नहीं। बाबू हम जाइ छियै तब दुआर पर नहीं बाबू सुन न बौआ रे एगो नहि रहबै आब हे? दुआर पर जा काम नहीं से चलू चुपचाप घर चलू तू खेत गेल छली एगो जना बिरनी बिन और एगो तैना मालिश दे कए दे देब नीक सँ। डोरा में गेल रही हाँ गो बिरनी बिन लेना छै कनि आइ उ खेत गेल रहे तोर ई माय पटुआ में गेल के बात के रहियै न बुझै। पटुआ में गेल रहियै बिरनी बिनला नहि गो बाबू ये इतना तू गो घटमिसान भए गेलै कि आब कथी ले उ केस पकड़ नुआ धली ककरे के सुधार न रहियै तोर ई माय के न तान ओना एकदम कतऽ जा जाइए बाबू तार सोनू लग जाइ छियै। कहाँ ओना के जाइ छियै। कहाँ कतौ जाइ छियै हम? तऽ बैस ओना कऽ कतऽ हम जाइ छियै? हमरा नहि बैठल यऽ हे छोड़ा रे देला रे जो बाबू तोरा तोरा दूटा तीनटा में प्रॉफिट नहीं छै कम से कम एको दर्जन क्या लेती ताहिमे प्रॉफिट एक रति हवा में जाइ छियौ देह घामि गेलियौ सौंसे देह अरे हवा लागै छै जा। कले पर लेहा देब चले जा। नहि गो बाबू कल में डुबा देतौ हमरा ओहि छोड़ा के रामचंद्रा नहीं ले जाइ छी डुबा देब रामचंद्रा के हाला दै छै ओ सब बाबरे धोइया बत ले आबै छै तब हम करब कतऽ से कतऽ से कतऽ से बाबू हे! निबुरा न जाय आरो बाप बात ठोक दै छै रामचंद्रा जे रे एको रति राखि जोगा के नहि तऽ चोर करी गो क्या देतौ पंचायती सुन मैं कहै छै तो रामचंद्रा के हम हाला देबै उ छोड़ा हमरा हर कथी छै काका गो कथी के हल्ला छै गो? गो कथी भेलो या की भेलो या या बैठू तऽ बाबा कथी भेलो से कह न तू आगो खून का दोसर कोई एलै अरे तोरी के ई पहलवान से अरे बैठ, ए तू बड़ हल्ला कर जेबे पान चिया रे तैयो कथी थोड़ी कहते फस कर चुप माय का नांगरि में पान चिया रे गो की भेलो कहलिए ना हेरो ई छोड़ा रामचंद्रा के बता भए गेलै मैं सुनना रहिए दुईटा घरवाली छोड़ा खेलको यार रब खेलना? मिला के रहै छौ कि नहीं रहै छौ हाँ, बड़ी मिलानी छौ भैया बड़ी मिलानी छौ ना? बड़ी मिला कोहाटा में बिलैया लगा के चलै छौ हाँ बिलैया लगा के मिलानी है छौ ठीक है कौन पर नहीं गेली तू कहाँ गेलिए गो जो ने रे पास नहीं काम करी आगो जाइ छै बा काका रो बाप कथी लो गदा गएर जे घर ल घर कथी लो बान्हना छी उपटा के लादम चोरी में बान्हिया हेरो आप कत कत जमीन हम किनबै त कत कत नहीं किनबी हे नूर घर से सब भाई के ओतय जे नहर पर त नहर पे एली त इएह सब काम करै। बाबू अस करे छियो तैयो हल्ला भेलो की ई दुनूटा खलीफा से पूरा तैयार छौ रोलको न छोड़ा का छोड़ा के बाप से भेंट करा देलकै तोरा से रसम ना राजवंशी से वएह दम के एकरा से भेंट करा देलको बरे ठीक छी बरे ने सुन हाँ मन अरे हलो सुन मन हलो कका की कहै छै सुनी कथी खातिर दुईटा बहू के लिए कहि त एगो कहलिए कि दुईटा खा लेबै ना हरहर बुढ़हर एकटा ई टांग में एकटा ई टांग में सेवा करैत तऽ सेवा करै छौ ने एकटा के सेवा नहि होइ छै। बैठ ना ठीके छौ दुनू टा के सेवा करै छौ तऽ के करै छै? कनिया दुनू टा कोन दूर मारे छै दुनू टा के हाथो से सेवा होइ छै, ओही हाथो से खातिर ने सेवा होइ छै। कहलकौ रो अंदूर गोरगटिया ते चले आब हमरा बुते हेतै ओकरा छुटायल हेतो तोर बाप हे एगो अलग की नहि करबै करी एकटा के भगा देबै एकटा के दो राखबै भैया अलग नहीं करी जरे रहा दे मिला सुना ना। नहीं क्या दे तोहर ए तेरी बाप तो काका पूरी भी लगा ना काका एगो कनिया से कह दे सुना ओकरे ओतऽ दुनू बहिन जोका के ने रही हाँ गुस्से आके जान के तऽ उ दू गुठा कपार पर ला लेलकै आब दुनू बहिन जोका रह नहीं निमा दे ससुर के बाबू गो कोनो बात कहै छै तऽ बात बजै छै। तबे दुनू बापूत के जे मिला सब खेत तोरे छियो कानै छी अखने प्रतिष्ठा हमर बुढ़ तऽ 2 मन 3 मन प्रतिष्ठा कमे न रही बहु ओ बेच के ओ फाजिल कही ना 4 मन कट्ठा सो बेच के तू खा गेली मकई फुटा भई भई भांग तू के। कत ले चुप तोरो के दुनू बहिन जका के न रहे छै हमरो तो दुनू आदमी मिलिए के रहै छी तऽ फेर एकरा के ले गोरगटिया दै छै। वएह बीच में काल छै वह काम नहि हुआ देबी तू ले काका जा चुप ए, सुन ना बैठ ना गो बैठ ना सुन ना तू हम ना नाटक ए, चाह बना के दो। तो हमें दुनिया से उठ जेबै समझा दे कनी गो ओकरा बनै छौ समझाबै छै ती बुढ़वा के छै जे एकरा तऽ औकात तऽ नहि छौ दुइटा बोह करे के आरो हमरा कोनो भगवान कमी दन देखन नहीं संसार में सब कोई एकटा घरवाली करे छै लेकिन ओहू में देख देख कोई में कोई सब धिया पुता छै, एरा छोड़ि सुन ने दही। बेदरे ना भी सब जना एहि में आबि के पोता कनिया होश नहि छौ हमरा तोहर के के ने मिलानी सगरा राखै छै हमरो के मिलानिए से राखै छी रवे एकटा रहत कहलकै दुइटा मगर कमबै के रग नहि छै सुन न ओहिना होइ छै ककरो गाम में सब एके रंग के लोग नहीं छै ओहो छियै तऽ एक रति कमे कमबै छै तऽ तोहर के की करै छै अपन सब खेती हमरा बाड़ी से बियाह करे गेल है तऽ कहबन करले कि हम दोसर बियाह करना छी खैर ठीके छै लेकिन क्या लेलह न क्या तऽ लेलकै आब छूटतै गो, आब छूटतौ आब छूटतै आब छोड़ि के जबह तू नहि जबह बुझि गेलियै रे आगो। तू एते कोढ़िया किए छी कहीं मारे ला मारते तऽ नहि कोनो बात रह ने। विदेश कहै छै जो सुन विदेश जो नहि जो जते तोहर संपत्ति छौ सब के तू चलेबही लड़ेबही माल भैंस बकरी घर सामान संपत्ति केना रहते तना तू सोचबी आ दुनू घर वाली केना रहते तना सोचबी हाँ। कि बुढ़वा जे छौ बेट खुले एकरा केना रखबी तकरो सोचबी भैया सब सोच देबै ये सबके दुनू टा के भैया? रह ना बरम बाल 17 टा बोल के जाने छै काम करे ला जाने छै ठीक है तऽ कहै ए दुनू टा बरम बाल के कहि दे मारबो करै छै तऽ प्यार दुलार सब मारते नहीं छोड़ दै छै छी। एहि दुआरे तू कोढ़िया नंबर 1 छी चार ना सब बोले तऽ ने करिते जानै रहै छै। तऽ हे। करे ने ने जे काम तू करबही तऽ तोरा कथी ले लगल रहतौ एको देर न नहि तऽ तोरा एहन एहन करैत करैत बूटी बूटी के नोचि देतौ कहियो सही मिलानी के रहबी हाँ जहिना रहते तहिना राख जाना कहतो तना जहाँ कहते से गो काका। बाबू गो। सिरा के तोहर नाम चले जो सप्तारी में नहीं चल काका गो जहाँ कभी से आ कर गो काका हाँ तोहू बड़ी पिनका छी ब्लड प्रेशर छै रे हाँ तऽ कनि टेबलेट टेबलेट खा गो। कनिया बुढ़वा के नहि दम साहब जा ओकरो कनि मिलाइए काम ओकरे करी। टेंशन से गो बुढ़वा लाग के गलती मान लेबै दुनू महारानी से गो गलती माने के नहीं छै रे प्यार से काम करे जगह जी, वो सब न तोरा ओकरे ही मानता सब छै अरे लगो बाबू प्रतिष्ठा मिला के काम करबी जहाँ कहबै से आ करबै हम टेढ़ी वाली हम कहियो दोसर बात नहीं करबै अहाँ जे कहबै से आ करबै मिला के राख ले घर परिवार भैया कहे संसार में 17 टा औरत बोल करब तऽ हम 17 टा करबा ओकर करनी पे तोरा 14 टा तऽ भेड़ा गो बा। एकरा माफी मांग चलो परे ऊपर जा। जाना वाला डर का माफी मांगी ना मारते तू अपना ठीक रह गेल हम मारते खूब ठीक छियै गो। रामधना के बाप ना दुनू गोड़ा गलती मान ले आ जा एकरा जे जे कहब से से करते रे काम धंधा ठीक से करिए हाँ, करबै। ऐसे लालच झगड़ा नहीं हेतै बियाह मिलानी से राखबी हम नहि मारब हम नहि कुछो हम कहब कहियो ने कुछो कहब मगर भैया हेलो। हम ओतबे ए करब दुनू टा मिलानी छै तऽ तू कथी ले बेकार छी ई बीच में काल छै ताहि दुआरे मिलानी केहन बढ़िया से रहै छै ओहि दुनू टा में झगड़ा होना चाही कुछो ने कहबै से बुझले कि चुपचाप जदा काम राजिया से करू दुटा बोकरे दुटा बोक पैसा लो हाँ हेतै, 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 हम- चौकियो एकेटा छै पलंगड़ी ओहू खातिर लड़ाई उठे छै तू तऽ भूत बीच में बिखे बती कहै छै एकेटा पर सुतते तीनू गोड़ा तऽ नहि हेतै आ दुइये टा में सुतै तोहर खाली दालि में पानि गलै छै भए गेलै मिलानी तऽ केहन कुछो खाय लए देतै बात सही अछि बहिना, ओ बात हमहूँ बैठ के एकटा रेडियो देखा कान नहि कान जो तो चौकी में जो खाय लए दै छै बूढ़ भए गेली आ कथिन के जो लगले छौ खाय लगल छै आधा चल ने